हो इसे समझो न रेशम के तार भैया, इसे समझो न रेशम के तार भैया, हमर राखी के मतलब छै प्यार भैया, हमर राखी के मतलब छै प्यार भैया, इसे समझो न रेशम के तार भैया, हमर राखी के मतलब। जाइ छी बाहर। की कहला? बाहर जाइ छी। कैलिया? फोन आबि गेल छलै एकाएक कंपनी से। बुझ आय हो भैया, आइ रक्षाबंधन के दिन में आ तू काज पर जब हा, ई कोन बात? तऽ की करिए, फोन कऽ देलकै एकाएक तऽ की करिए? देखो कतबो कोई फोन करो हमरा नहीं मतलब, आइ रक्षाबंधन के दिन है, आइ के दिन में तू घरे रहब, आइ के कहीं नहीं जब। काम धाम छुटि जेतै तो। हम से सब कुछो नहीं जानी, और वो नहीं तो बड़कियो दीदी मझलियो दीदी दोनों दीदी अइतै। हाँ तोरा लाठी बांधे ले। तऽ आबै के रहती तऽ अइती तऽ ने सवेरे से का, आब चाहते के बेर शाम में उठि से भऽ जेतै। आयो भैया दूर से तऽ कनी टाइम तऽ लगबे करतै ना, और तू जे चाहबा कि हम छोड़ छाड़ के चलि जाउ अपन काज करेला, आय और बहिन सब लेट भऽ गेलै कोन बात भेलै? तऽ की करिए, जीवन ओहिसँ चलै छै तऽ हम छोड़ि दियै उ सब? हम से सब कुछ नहीं जानी, से सब कुछ नहीं जानी। रक्षाबंधन के दिन से आइ घर रहो, बैठ तू चुपचाप पहले बैठा। तू मगर फंसा देबे करले हमरा। कथी हम फंसा देलियै? आँय रक्षाबंधन भाई बहन के पर्व छै, वएह दिन में तू जा रहल छ काज पर, ना तोरा काज बेसी अथी है इम्पोर्टेंट। तऽ केना नहि रहतै? बहन सबसे बेसी है। हम कहाँ कहै छै बहिन नहि छै? एक साल में एक बेर पर बड़की दीदी केना छी? बड चिकन बड नीक, गोर लगै छै। नीके रहतै। देखी ने कनी भैया के आइ रक्षाबंधन के दिन में काज पर जाइ छलै हँ। आयो भैया तोरा तऽ बुझे के चाही कि आइ रक्षाबंधन छै, तऽ तू केना जाइ छु काम पर? आँय काम पर केना नहि जेबै से कह, तू सब अभी लेट के तऽ ओहि दुआरे हम रुकल रहियै। आइ के बहिन हाँ। मझली दाइ नहि एलो? पता नहीं ओकरो लेटे रहे हमेशा, हर बेर में लेटे आबे उ। बुझी आँय हमरा तऽ बुझी कि नाना सब आबि गेलौ ताहि दुआरे लेट भऽ गेलियौ। तो नाना सब चलि एलौ? हाँ अरे तऽ भाई है तऽ कोना नहि एतै? आँय? से तऽ सही अरे बात एक कहै साल के रक्षाबंधन एक साल में आबै है तऽ केना ने बहिन सब अयतै? तूहे कह आब केना हम भैया लग एलियै है से कही का। आगे तू एते लेट किया राखी बान्है आबि छी? गेलियै। बाबूजी दीदी गए ठीक छै? हाँ ठीक छियै, गोर लगै छी। पाहुन सब ठीक हौ ने? गो हमर एगो गोली बात- बहिन गए जा हमरा किया गोर लगै छै तू? देखी ना। हम तोरा से छोट गोर छी। लगै नीके छी। रहतै। आइ गे के? तू एते लेट किया अयली है? आँय? अरे लेट किया अयलियै, गाड़ी नहि मिलै छलै हमरा, निकललियै बड़ी खान। हाँ वही सा, आ ओइसे लेट केना हो जेतै, हम तऽ टाइम पर पहुँच गेलियै है ना फूफी? सही बात, अब तीनों बहन एक साथ मिलकर राखी बांध। सही बात, हमहूँ राखी लायल छियै भैया के बान्हे ला। अच्छा अरे हम कोई बात नहीं। लेके एलियै राखी। हाँ। अरे आई भैया के हाथ तो राखी सब हट जेते। बड़की दीदी आँय? आ चल शुरुआत कर। कहियो नहीं बिसरब भैया ई राखी के तोहार यौ सहोदर भैया, कहियो नहीं बिसरब भैया ई राखी के तोहार यौ सहोदर भैया, एनाही देत रहब यौ अपन प्यार यौ सहोदर भैया, एनाही देत रहब यौ प्यार दुलार यौ सहोदर भैया। आ, मिठाई तीनों खा- पहल नहीं देलिए। हाँ खा लिए। देखी हमरा के कते प्यार करे है भैया। हाँ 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 ला हमरा बांध दे, अब कि तू बांध पहले। अरे तू बानिया हम भैया तो है तीन बहिनी के। एहि दुआरे मौका देलियो कि बड़ छी। हाँ सबसे दुलारू तू छी, तू हो बानी सकली। अच्छा आगे छोटकी कहलियो कि तीन बहिन छली तऽ तीन गो एहिमे मिठाई कनिटा ने तेल रखती धरे रह। ने बहिन। एकेटा मिठाई किया धैली गा? हम कहली तू सब लऽ के एक नहि लऽ नंबर के के एली। कंजूस काल्हि है छै गे बहिन। मिठाई। अच्छा देखै छी बड़की दीदी के कते कंजूस छै। अच्छा हम कंजूस छियै। और ना, नहि तऽ की? आब तू घर के मलकिनी छी। तू चाहे छी सब दिन सिया के बचा के राखू पैसा। गैया के तऽ झूठ बाज। सही बात, ताहि दुआरे ना। इसे समझो ना, इसे समझो ना रे सबके तार भैया, इसे इसे समझो ना रेशम के तार भैया, मेरे राखी के मतलब है प्यार भैया, मेरे राखी के मतलब है प्यार भैया। इसे समझो ना रेशम के इसे तार। समझो न रेशम के तार लावा। भैया, ये राखी के मतलब है प्यार भैया। ई राखी के मतलब छै प्यार भैया। बुझल ना यार? हाँ। अगर कहियो कोनो संकट तोरा पावे तो भगवान करे उ संकट तोरा पास हमरा सब पर चल जाए, तोहर जिंदगी हमेशा अहिना दनदनाइत रहे। हाँ। नहीं, तोरा सबके अथी से बढ़िया जेते जिंदगी। लाबू अथी है, भैया। कोनो चीज के नहीं। ला आ कर। लेकिन एगो बात भैया गलती करे छथिन। कथी? भैया के आइ काज पर नहीं जाए के चाही, आइ अपना सबके साथे भैया दिन बितैते। हम्म। सही बात है, नहीं जाए देबे। हाँ। आइ काज पर नहीं जाए के छै भैया तोरा। नहीं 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 नहीं। दीदी एले, अब खाना पीना सब कोई एक तू साथ खा ना बैठ के भैया। खेबै पीबै, अरे ई एक बस- जगह रखबै। नहीं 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 तनी। गए दुलार से खियावे। भैया कौन को खा लहा ना? दुलरुआ। गई फपी, हम भैया से रूसल छियै। किया? हर साल हम आबै छी राखी बनेला, भैया कहियो नहीं जाए हमरा यहाँ राखी बनवावे ला। ऊपर से देख बेग टांग के कतऽ जाइ छलै तोरा भैया। चले तो हम केना बनबै राखी? केना हम बनबै तू अहाँ कहि तऽ। भैया। हाँ। राखी तऽ बांधि देलियै, हमरा सबके गिफ्ट दऽ हैया ना। ने। सही बात, अपना सब तऽ अपन हैया ले ले। सबसे ज्यादा भैया पैसा हमरा देलखिन। हम 500 रुपया नहीं लेबै भैया। अखन हमरा एतनी छौ। अरे हमरा गला के हार चाही। ये हार गाखिन कहाँ है तू हार? देखी भैया के जे जुड़लो से देलको। कहाँ तोरा कय गो 500? की भेलो दाय? 1000 है हमरा। 1000? हाँ। हमरा 100। तू छोट छी ना सब, ताहि दुआरे तोरा 100 रुपया देलको, आ हम सब बड़ छियै ताहि दुआरे हमरा सबके ज्यादा पैसा देलकै। हाँ गया, राखी तो हमहूँ बनली ना। तोरा सबसे बेसी प्यार हम भैया से करे छी, सब दिन भैया के साथ हम रहै छी, हम ख्याल रखै छी, तऽ हमरा ज्यादा देखे चाही ना। आ गयो फफी, तू पैसा लगा की करबी? आ हमरा सबके सो पैसा देते भैया तऽ साड़ी खरीदबै, चूड़ी खरीदबै। आ हम नहि सूट खरीद सकै छियै? हाँ, सूट तोरा हम नहि बहुते पहिरै छियै सूट। की है भैया? हमरो आ चुपचाप छोट छै त्या देलक। आ हमरो चुपचाप छोट 500 रुपया आर दा, 500 रुपया दा हमरा चुपचाप। कथी है हाँ? हम सब तोरा हम खरीद देबो, जे कभी से खरीद नहीं देबो। ना, हम से नहीं जानी, आइ रक्षाबंधन छै। तू सब दिन रहबी एतऽ, हम ई से सब नहीं रहती सब हम से दिन। सब नहीं जानी, हमरा चुपचाप 500 रुपया आर दा। तू बाप नाटक करो ना। हम नहीं कुछ जानी, 500 दा कैला गया भाग, लेकिन अरे सुन ना, हमर बात तो सुन। नहीं मान जो बहिन। नहीं, कैला से बात तोरा सब मिल गेल त्या दुआरे। ये मान जा। कैला ओकरा से 500 देलक, हमरा 100 रुपया कथी छै? राखियो पैसा, नहीं लेबै हम। अरे राखो। नहीं नहीं, फेंकै छै रक्षाबंधन पैसो के सब दिन में फेंक हर हर दै छै। खटखट नहीं कर। कथी अरे हर हर? शुभ शुभ से। हाँ हाँ, अपना तो मिल गेलो ना, लो लिपस्टिक लगा के बस ये ले, अब भाई के राखी बांध देली, बस मिल गेलो पैसा। अरे भैया, हम ए, ऐसा हैया ले। मेहनत के लिए तैयारी के हैया लिए ले, हैया ले ले। बहिन लो लो। नहीं, हम लेबे नहीं, लेबे 100 बाप, हमर रुपया। सोना गए। हमरा नहीं लेके आए 100 ले रुपया। ले। कथी हम ठीक तरह से मांगे छियै? हमरा नहीं चाही, रखो तो अपन पैसा तुमने पास। हाँ। अब की करबू भैया? हमरा बजा नहीं, तीनों में से कोई हमरा बजा नहीं, दिमाग खराब करे छै। गिर जेबै। ऊपर कतऽ जाइ छै? ए, ऊपर कतऽ जाइ छै? नीचा उतर ना। फफी। मत कोई नहीं बजो, हमरा कह दे छु, कोई नहीं बजो। ऊपर कतऽ है? कतऽ जाइ छी गए? जा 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 जा। देखी गए नहीं फूफी। जो ले रह दी, हमरा कोई नहीं बजा, कह दे छु, केकरो से नहीं बजबो हम, से केकरो से नहीं बजबो। ए, उतर ने, उतर ने। कैला उतरिया हम? भैया हो। वएह दुनू दो, वएह दुनू तोहर बहिन, हम नहीं छी तोहर बहिन, जाय। ना ना ना, तू केना ले छियै? इहो अच्छा सब हमरा लेके छै बोराबै। अब की करबू? अगर एक रंग मानता है ना त दू दुसिया करबे नहीं करते, ओकरा के सबके 500 आ हमरा 100 रुपया। आय हमरा 100। कोनो बात थोड़ी ना भेलो। आ ने, हैया दै छियौ, आ ने, हैया दै छियौ, आ ने। गिर परबे। कोई बात नहीं। चोट लग जातो। देखी, गिरो देखी। देना, गिरो तो जाए टांग हाथ तो टूट जात ना। बाबू नहीं उतर जा। नहीं उतरबे। सोना। नहीं हम उतरबे, कथी छै गाय? हम बड़ नाम करै छी कि खराब करै छी नाम के? और भाई के घिनबा लगा ली कनी कनी ले। तू चुप पे रह। आय हा कथी है? कहलियो देखी ना छोटकी केना रूस फूल रहलै, अपना सबके देलकै पाइ तऽ आँय। आ भैया तऽ एहि दुआरे देलकै कि अपना सब सासुर बसै छियै। तऽ। आ उ कोनो सासुर थोड़ी ना बसै, उ तऽ घरे में रहतै आँय। आ तब देखी अपना के सबके साथ केना अच्छा बहिन पता कहै। है, हम 1 किलो मिठाई लेके लिए, राखी लेके लिए, तो दूसरा भाड़ा के कटा के लिए, पैसा कते खर्चा भेलै? आ हम्म। बाप रे बा, ए कते की नहि छै भेल मिठाई तोरा पैसा खर्चा भेल हुआ नहि? आ हम सब दिन तऽ मेहनत कऽ कऽ अथी करै छियै, भैया के खाना पीना बना के खिया के दै छियै, तऽ हम बड़ फेकल कथी माय बाबू हमरा बाहर में से छानि के लो ने है, आ तोरा सबके बड़का सेब से अथी केने है। उतार, ए उतार, बहिन, ऐसन कोनो ए, बात नहीं है, आ माय जा, बाप के आ लेल जा, सब बच्चा बराबर रहे है। नीचा उतर। तऽ भैया दू दू से कैला खेल के तोरा सबके 500 हमरा 100 रुपया कैला हम नहीं लेबी। अच्छा अच्छा, भैया, आ ले, आ दे ले, तो आ पैसा, ले, नीचा दै छौ, आ नीचा उतर तऽ उतर पहिले। तू। तोरा हमरे किन जाओ खोपड़ी लगा कैला चल देबो। भाग मोटकी, भाग तू जो अपना सासु जो, भाग भाग जाके मोटकी कहीं के नहीं त हमरे क्रिया हा के अपना भागो सासुर चल जात ल के छलर मलर कर के आ हमरा के त दाय तू दुनू गल्ला 500 ल। तो अगले बेर हम दऽ देबो। अच्छा कोनो बात नहीं। अरे अरे तू माने वाला छी। अरे कोई बात फेर नहीं। लगा। ना, हमरा पैसा चाही। ला उतार, हे ले, बात हे ले। नहीं छे, कम से कम एको गोटा समाचार बन। हे ले, 1000 1100 भऽ गेल। 1100? हाँ। अच्छा ठीक, आबै छी। अरे अरे की करबी, छोट बहिन हो, अपना सब प्यार दुलार तू नहीं हमरा करबे दे के पैसा, देतै? हम हम राखी बांधले तन हेतै, केना चल जेबै? दीदी, तू बड़का नटंकी बात छै। अरे छोट बहिन है त ओकरा हर चीज पूरा होय के चाही ना। आ बहिन, आ नीचा कर, ठीक से उतरिए। हाँ। आ खुश छै ना? हाँ। आ चल, तोरे खुशी में हमर सबके खुशी है। गप्पा कर ना। अरे नहीं गिरबे, उतर ना तू नीचा। मोटकी। झूठो के तू ड्रामा करै छै। ड्रामा कथी क्या? रक्षाबंधन सब दिन अबै छै, आँय? साल में एक बार अबै छै, ओ हमे ठीक से भैया से नहीं लेबै पैसा कौड़ी, आँय? दोसर दोसर बहिन के आ, भाई सब हेले। और गहना बना के दै है। हाँ? हाँ? आब ओ छै ने खुश, क्या बोले छै? आब खुश। हाँ। हम नहि रहबै एतऽ, हम चलि जाइ छी। हे काकी, काकी, हम एतऽ नहि रहबै। सब रुपैआ नाटक के करबो। हम नहि सब रहबै। नाटक के हमरा एको गो रुपया नहि देलकै। हम किया रहब एतऽ? हम जाइ छी, हम नहि रहब। बाप रे बाप, जते राखी ने बलक तते सब नाटक कऽ के भागैया। भैया। हाँ। कहलियो कि हम जा रहल छियो, हमरो खा पी के जइहे। अरे हम नहीं खेबो पीबो। दाई दीदी, खाना खा के जइहे। नहीं नहीं नहीं, तोर खाना अच्छा, तोरे गए। हम नहीं खाब। गबाही बाप रे मोटकी। बाप, एहन ने हम देखलहुँ हन। भैया कोई बात नहीं, अपना दोनों भाई बहन खाना पीना लगबै छै, खा के जइहे काम पर किया? आँय? नहि, हम जाइ छियौ। जाओ भैया, खाना खा के जेता। खाना की खा के जइयौ? देखलियै दर्शक बंधु, एलै शौक से राखी बान्है लए, पाइ देलियै कम बेस कऽ के, आ से नहि मानलकै हन। सब कहै छै हमरा चाही बराबरे। आ छोटकीके देलियै हम 100 रुपैआ, ओ सबसँ बेसी नाटक केलक मझली। आ बड़कीके देलियै 500, आ से भइके ओ सब खुशी छलै, आ छोटकी नाटक करऽ लगल। तहन 1100 रुपैआ फेर छोटकीके देलियै, आ तब कनि मानल हन। ई सब हेबाक चाही एखुनका युगमे। जे रुपैआ 1 रुपैआ दै छथि उएह भेलै बहुत भेलै, आ से नहि मानै छै एखुनका अथीमे बहिन सब। एहन अथी छै से सब चाहै छै रक्षे बंधनमे हम कतहु तऽ उसलि लू। जे जुड़ै छै लोक से दै छै, आ से मानि जेबाक चाही, से नहि मानै छै।